आ राम खेलन जिया रे रे राम खेलना ये खोटा सुनते कखनी कहाँ से ई खोटा उखड़ल छै कहै छै खंती ले गैया। कथी भेलै गो? कथी लए हल्ला करै छी गो? अरे घर में तू करै छी की हम से छियै पूछ तऽ कथी करबै? ये ने ये ने खंती ले कर रे एकदम घर ढुकै छै निकलै के मन आय तऽ गोगना भए गेलै या सुतल सुतल ये हाथ चालल नहि भेल छलौ तखनी से। अरे अरे हले करतो के तोहर बाप रे आब ओ सामर्थ हमरा छेबे केलै। देख केना केना कर पकड़ न खंती रे। खंती कथी लए पकड़बै? आ उठा न बौआ बुधिया देखी तऽ कही खातिर कहै छै ई ई ई जे छै से हमरा गाछ गाछ हुइ हुइ दैता। बड़ी नवाब बनै छी तू ने। हे कहै छै नवाब मुँह मारबो अखन लोग की कहतै गता बुधिया बाप कैसे बात कहतै। ए उठा खंती उठा ने पटक दलही तऽ ही जगह छै। खंती उठा कऽ की करबै? आ खदिसा तू की ताकै छी हमरा रे? उठा ने खंती। हाँ एले एकदम से ये कहा ना रहिया गया। अरे ना बाते बैठते रहै छै हर वक्त। ए ओ अथी पकड़ गता पकड़। वाह वाह गो बाबू कहै छौ कहबी करतौ बरबै छै। की भेल? सामरत नहि छौ तोरा खंती उठा कऽ देबौ गछा उठा कऽ देबौ। अरे डाँट रहे तऽ तोरा बड़का नवाब बनै छी तू ने गो। डाँट रहे तऽ हम तोरा पूछतियौ। ले ले अपन जे करबी से कर। तो संपत्ति देखिए है ना आठो दिन न चल दो हमरा। जाइ हम सुतै ना उंगी लगै छै। ए कहै छ घटा उठा। नहि हेतौ हमरा उठा। ए उठा ने रे उठा ने उ उठा ने अब के करतो नकर के छियै सुतै ले जाइ छी करे कतई बड़का साहबी करैत देखबैत रहै छै। देबो मुँह भाइ ना खनी हम तोरा ओहि में के कहै तो दही रे तू नहीं नहीं जी खाय ला ओहि से हमरा कपार फूटल जाइ छै ओहिमे के दही ओहिमे के दही करै छै। वही से कपार फूटल जाइ छै झुकला गट्टा सोच न कर ना के तोरा सोच के नहि होइ छौ गाड़। एना के पकड़ न रात के कतऽ जाइ छी रे? रात के कतऽ जाइ छी? रात के कतऽ जाइ छी? चोरी करै लए जाइ छी। चोरी करै लए जाइ छियै जहने जनी जा तहने तहूँ ठीक से सोच कर एना के पकड़ न चल ले डोग में जते झुका दही वन। की कहलक अहाँके? सुनलियै? हम तऽ सब बात सुनलियै। रात के कतऽ गेल रहियै? चोरी करे गेल रहियै? नियत छिके पहिले अहाँके बाप के। हाँ जैसे बोले छै बुढ़वा। गई थपा कता कता तू बीच में कथी ले टपकै छी? देखै छियै लाठी उठा लइयो देखै छियै अहाँ? टपकै छी तू कथी ले बीच में? टपकबै ने तऽ हमर घरवाला के अहाँ जैसे कहबै। अरे बाला। कतऽ जाइ छै? घरवाला ए, के हमर घर करै छै, कतऽ बेटा जाइ छै? रे। ए सुनू ना। हाँ। हमरा दुनू बापूत कहैत रहै छै कि अहाँ बीच में अरे भाई के तू कथी ले बीच में आबै छी? देखै छियै बुढ़वा के तऽ हम छोड़ब ने हम कहि देलहुँ अहाँके किया कहै छै रात के अहाँ कतऽ गेली? के चोरी करे गेल रहियै? से केना के कहै छी गो? रात के अहाँके देखना छलै कतऽ गेल रहियै अहाँके बेटा? झोई के झोई के खसै छै ओकरा की कहबै गै? की कहबै गै? गे गे कहै छी बहुरिया छियै। लाज लागतै तब ने बुढ़वा के। ई बीच में टपकै झगड़ा झोका करिते छै छोड़ि दियौ, बुढ़वा से। जाओ। की छोड़ि दिअ? मुँह सम्हारि कऽ कहू बोलै लए हम कहि मुँह देलहुँ सम्हारि अहाँके। कऽ बजाइ छै से हम कहि दै छी। मुँह जे सम्हारि आबै कऽ छै से बज। बोलैत रहै छै बुढ़वा नहि तऽ। घर में खाइ छियै अरैया घर। खेबनि तऽ खाइबे तऽ आयल छियै कथी करे आयल छियै तऽ अरे और की कर भेलो जेबो नौकर हँ। छियै तोरा नौकर के बनि कलर कऽ बन्हा के छोड़ि दे। हँ भेलो तऽ बाबू। हे रोह ने कहता बाप बाप करै छै रे। जेबो नहि भेलो तोरा। हाँ घूर भाई ओकरा तब न ले घूर धर छी। छोड़े दे खड़ दे ने। नहि जेबै खड़ा छियै तऽ की भेलै? लोग ले ढाकी ले। देखू तऽ की करै छै लोग ले ढाकी ले। छियै तऽ की भेलै यौ? ओना कथी ले तू मास मास करै छी गो? बस मस तो गो ओए कह हमरा की कहै छै जे हम तू अपन संसार हम बाजे के तोरा कोई अथी कैपेसिटी छ। हे तू अंगना जेबही कि हम नहि जेबै, नहि जेबै। रामा से अरे मार मारा जका गे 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 करै छी तऽ एना बजै छ। निर्लज जाइए अहाँके बाप। नहि बजो ना उल्टा हँ, बात नहि नहि निर्लज, बजो। हँ। बाबू की छी। बजैया? उड़ छै बाबूजी उड़ जाइ छै। बाबूजी नहि बजै छै। घुसि जाइ छै एक रति ओते लागल रहबै तब हेतै ले। ले ले फटाफट काम कर दियो चलो अंगना में। अंगना में कथी आय अंगना जन। जाइए लिए। अंगना में कथी छी? आपका मुख संभाल के बात कर लम कहि देलहुँ अहाँके। ओना कथी ले तू गोबियाबैत रहै छी गो? दाँत खींचै छौ हमरा पर। हम कथी हमर चाल चलन नहि नीक लगै छौ गोरे। अरे हाँ, ना ठीक पीरो है, ना नीक से कहू नीक से कहू। कही ओकरा जेतो ना। एक एक में मिले तो रोगाना क्या करैत रहै रहै छी। नहीं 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 कोई बकना रहा ना तो। बकने रहा कहै छै रही बकने रहा। बाप के ओते हमरा कहल ने जाइए एहन एहन बात और गान का दियर भऽ जाइ छौ गान खाना ताका ताकी करैत रहै छी। अहाँके बुढ़बे भेल यऽ तऽ बात करै बुढ़ भए गेली, नाक लगले छौ। ससुर जकाँ नहि बोलैया। ऐसा फोन न माथा ताकी न गो। एको बेर कहलियै आब कहलियै बूढ़ भए जेबै कखनी मरबै नहि मरबै एकरा कहलियै बौरी तोरे दुनू प्राणीके नामसँ सब चीज कए देबो हम पास कए देबो लिखा ई देबो। कोनो लबका बात बजै छी तू? बाप रे। हाँ? आ ऐसे ही बात कहै छी। नहियो पास पाँच करबै साल ने। भए गेलै, पाँच रुकू साल। ने, नहियो पास करतै वहाँ तऽ स्थिर हमरे रह ना हम लिखन धर निकहा मजाबै जाय यहाँ कह कह के तू अते दिना 5-5 साल लगा देली दुलारू से तू पढ़ा गेल छियै। कुछो ना भेलै बक। जे जैसा बोलै छै। अन्ना के सोच करना अन्ना के कतौ एना के हमरा दिस आँखिमे की तकै छी खेबही रे। आँखि छै तऽ ताकबै ना मुनि लेबह। ओने तक सोच कर एना के गच्चा। जल्दी जल्दी कहि दिअ अंगना चलू, ई बुढ़वा ने दिमाग खा जेता, हम जाइ छी। देखी तऽ कने तक कोहिना देने रहि के सोच करे एना के दही ने देखै नहि छी लोक। ले ने तऽ ओने के तऽ देने रहै छियै। हमरा छत खोटा जत्ता सोच कने हँ घुरबै तभी तऽ झुकै छै कथी देखै छी ओने रे। ले तू अपन काम नहि होइ छौ करल। ओने ही लगै छौ खंसियो तऽ कहना नहीं छोटका खंसी आनिया। दारू पी ली गो। छोटका खंसी कहना नहीं तोरा आने ला। कहाँ देखियो? छी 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 देख। की भेल? बुढ़ारी में जाके दारू पिए छी तू? के कहलको रे? मुँह दुर्गंध के नहि छौ। ओकरा तऽ चमड़ी तोड़ि देबै के कहलको? होश आवास नहि रहै छौ। अजमूल कहै छल दिने के दारू पी के फेटांग रहै छी। अजमूल नहि ओ उड़ले हमरा हमरे रहबै। हमर भगना तो अपने डोला दै छी कि सोच के पकड़। समापत कए देबै ओ छोला के पकड़ नहि हेतै रे असगर बौआ पकड़ ने तू के कहि देलकै नहि कहि हम कोन दारू पिए बूढ़ हाड़ीमे दारू पिए छै। खरान खरान मुँह भभकै छै, खरान खरान मुँह भभकै छै आ कहै छै दारू नहि पिलियै हँ। दारू पिए छै खरान खरान भभकै छै। दुर्गंध के रहै छै बट नहि रहबो। हमर के जवान के दारुए ने पिए छै, तू बूढ़ में दारू पीबी? अरे तो छोड़ देलही एकरा ओहिना रहतै रे। नहि तो तोरा अखनी उड़ल सुति के उठिया तब उड़िया छोड़ दे। लाउड स्पीकर बनबै छै मां। छोड़ न दही। आ कन्या निशा टूटतो तब बानिया। कन्या के नहीं हवा करी मार उठा देतो। कथी ला? अरे ने पकड़ न रे तू हमरा चिन्है नहि छी पकड़ न खुटा मुँह दे देता के जी सोच करिए ना का भरि राति कतऽ रहै छी देखही लए गेलै उतार माथा। निशो ये तऽ पकड़ने छियै। तोहा कभी ते तऽ बुझबै हाँ हे ना के दही ने सोच का हाँ देख झुकले। ओरा सब हुरै छी तऽ ओरा माथा नहि जेतै ने नाम कर के ओते ओरा सब पकड़ा दै छी अरे तोरा सब हुरै छी तऽ ओरा माथा नहि जेता। तो हे हुरता हम पकड़े नहि हमरा होइ छै उ सब के। अहाँके बात सुनै से हमर कान फाटैया और 4 घंटा भए गेल यऽ। हाँ? भजन करै छी अंगना में। हाँ राम राम करै छियै। भजन छोड़ू अहाँ, हम अपने करै छी, हम घरवाला घरवाली कहै छी, जाउ अहाँ आराम करू, जाउ जाउ जाउ। अरे जाउ। अरे कर ककरो में खुटा जेतै देह तोड़ि देबो काल्हि कोइ कहै लए जेतै। ले ले नीक से तोड़ि ले। बाप रे बाप हे बाप रे बाप आ माय रे माय। ए, जाउ जाउ जाउ। ए, चुप। जाइ छियै। बाबू गो ओकरा दारू पी दारू पी लेना छै मुँह खरान खरान केना करू करू, खरान, खरान। खा जाते। खरान खरान बाप के छै खरान खरान बेसी बुझऽ लगली तऽ हाँ। अब ओकरा हुन मुँह नहि लगाउ, ई करू ना चलू ना ई। तऽ तोरी बुढ़वा बिगड़ि गेलै निठा है ई। बुढ़िया जहिया से मरलै ओ बना भए गेल छै। लोग की कहतो रे की बजै छै हे? बिगड़ल छै, बोलै छै, कनिया अहूँ बोलै छी, ए बाप रे। कनिया देखी तऽ देह पटारे खोचारे छै। बहुते रिस चढ़ि गेल हमरा कहि देलू। जमीन ये नहि लगे रहते तऽ तोरा सब दारू तऽ बाहर कए देतियौ अखनी हमरा। बच्चर खसो एहन ससुर के। कर एक रति जते मारै छै सुतबो तते कर दिमाग करा साफ के करै पुरवा बोहे छै हाफी बहाफी है ये बुढ़वा तऽ। अहूँ बेसी नहि बाजू हट। जल्दी जल्दी करू। भए गेलै, की छोड़ बच्चे जकाँ करै छोड़ छियै। दियौ छोड़ दियौ छोड़ दियौ। कथी छोड़ि दियौ तऽ लागले नहि छै फेर एतै बुढ़वा फेर तमसेतै। बुढ़वा अपन निशा टूटते अपने करते छोड़ ने दियौ, अपना खेतै ई सब क्या। हाँ तऽ फिर किया उड़ै छै छोड़ि दियौ तऽ लिए आ, उखाड़ि दियौ। तब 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 बुढ़वा खिसिया जाए। हाँ तक बुढ़वा जागतै तऽ बुझतै नहि। छोड़ दियौ और के लिए, बोलतै। चलो। भए गेलै ने। जमीने दुआ